नमस्कार। कार्यक्रम चौबटिया में अपने सबके स्वागत अछि। नेपाल टेलीविजनक समावेशी कार्यक्रम अंतर्गत ई चौबटिया कार्यक्रम अपने सब प्रत्येक शुक्र दिन एही समय पर आधा घंटा धरि देख सकैत छी। आइ हम सब कार्यक्रम में मैथिली फिल्मक संदर्भ में बात करब। मैथिली फिल्म बाजार में ओतेक नहियो देखाइतो एकर इतिहास 50 वर्ष पुरान अछि। ममता गावे गीत पूर्ण रूपेण मैथिली फिल्मक रूप में आयल छल, जकर कि चर्चा परिचर्चा अपना रूपे खूब नीक जकाँ भेल रहय। तहिना 10 वर्ष पहिने सस्ता जिनगी महग सिनूर सेहो दर्शकके अपना दिस आकर्षित करऽमे पूर्ण रूपेण सफल रहल, जकर कि निर्देशन केने रहथि मुरलीधर। वएह मुरलीधर अखन फेर सजनाके अंगनामे 16 श्रृंगार नामक फिल्म लऽ कऽ मिथिलांचलमे आयल छथि आ अपना तरहें ई फिल्म मिथिलांचलमे अखन खूब धूम मचा रहल अछि। आइ हमसभ कार्यक्रममे ओहि फिल्मक किछु झलक सभ राखब, तकरा संगहि फिल्मक जे गीत-नाद सभ अछि सेहो राखब आ एहि फिल्मक जे निर्देशक छथि मुरलीधर हुनका संग बातचीत सेहो हमसभ कार्यक्रममे राखब। समस्त मिथिलावासी मिथिलाभाषी के मुरलीधर के सादर प्रणाम। हम बहुत जल्दी हम अपन नव फिल्म सजना के अंगना में 16 श्रृंगार लऽ कऽ काठमांडू सेहो आबि रहल छी। ओना तऽ हमर फिल्म मिथिलांचल में, जनकपुर में, राजनगर में, मधुबनी में सब ठाम बड नीक जकाँ चलि रहल अइ। दर्शक सभक अपार प्रेम भेट रहल अइ हमरा आ हमरा आशा अइ जे काठमांडुओके जे मे जे मिथिलावासी छथि, मिथिलाभाषी छथि, ओ सब काठमांडुओमे अवश्य देखता से हमरा विश्वास अइ। अरे बलुआ, तू हमरा कारिंदा सबके किया धमका रहल छी? ए कमेशरा, भुमुर के खोचारा के कोशिश नहीं करे, जर जबे जर जबे। रेलगाड़ी मन में चलैया छुक छुक, छाती हमर किया करैया धुक धुक, आई कैसे दखन आही तू बाट तकै छकिया। रामो राम अहाँ बिन आब नहि रहल जाइए। कतऽ अबियो से न कह। भूतही गाछी दिस चलब हे। कमला कातक पीपर परहक भूत ऐ ऐ बोतल में घुस। किया चले छ तू हमरा से हट हट क, आबै हमरा संगे चल कने सैट सैट क। हम नहीं चलबो तोरा संग एना सैट सैट का। भैया के की पूछे छ, खेत में गेलवा हर जोत। ऐं यौ, आब तो हरो जोतऽ लगलहुँ। जौं अहाँ सबके ई बुझाइए जे हम कऽ रहल छी ओ काज मात्र छोटे लोकटा कऽ सकै छै, तहन एक मिनट रुकू। ई धरू ई लगाम आ हमरा छुट्टा करू। अनाचार, व्यभिचार, भ्रष्टाचार आ बलात्कार सब पर अहाँ अंकुश लगा देबै की? अंकुश नहीं लगा सकबै मुदा आंगुर तऽ उठा सकै छियै कि नहि? हम तो कहै छी बलवंत ठाकुर के खड़ा करब। मुखिया जी, हमरा इंदिरा आवास वाला की भेलै? अरे हट, काल्हि हम इंदिरा आवास के अलॉटमेंट करबाबै छी। हमरा नहीं चाहिए इंदिरा आवास। इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेल मुखिया। खा गेले मुखिया, खा गेले मुखिया। हक्कन का नहीं छै गामक दुखिया, सबटा खा गेले मुखिया। हम अहाँके प्रेम करै छी अंजू। जहिया सँ अहाँ सँ नैन चार भऽ गेलै, ताहि दिन सँ जिंदगी गुलजार भऽ गेलै, गुलजार भऽ गेलै। हम कहलहुँ ने मेना तऽ उड़ि गेल। उड़ा दही कतेक उड़तै, एक दिन बैसतै एही टायर पर। भौजी, हमर दीदियो के इच्छा छनि जे एहि परिवार संगे संबंध जुड़े। हे मुखिया, रामेश्वर मुखिया, धन्यवाद। स्वर्ग सन मिथिला धाम आपन गाम, स्वर्ग नचै धरती पर। अहाँ हमरा से पूछे छी जे हम अहाँके कतेक प्रेम करै छी। काम में बड़ा फुसुर फुसुर भ रहल है, ई ठीक बात नहीं। उ सार बलुआ अहाँके कष्ट दिए तऽ अहाँ हमरा जरूर बतायब। अहाँके झुमका मार ठुमका हमर मोन डोलैया, बुझलियै? अरे मोनक सुक्का साँझ सकार सजनी सजनी कहे। समाज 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 गेलो तेल लेबो। हम एहि रूढ़िवादी परंपरा के नहीं माने छियौ, परंपरा बनते छै तोड़ लेल। उ सार बलुआ अपना विधवा बहिन के विवाह नवका दरोगा से करा रहल अछि। शट अप। तोरा हम एहन मकर जाल में फंसेबौ। रे सार बेटी के नोटा। ई की कर रहल छी अहाँ सब? ई हमर अपन सार छथि। बरक अपन मामा। बरख 18 पार आप हमर गौना कराओ। टुकुर टुकुर देखै पटोही आँख मिरै, छोड़ा सब कनखी मारै बुढ़वा आँख से गाय, गाल गुलाबी कचनार। कैसे भी करके ढूंढ के लाइए उसको। इले चाहे चल के कर बहिनक बियाह एहि घर में होए। कानून के अपना हाथ में लेके कोई अधिकार नहीं है। सजना के अंगना में 16 सिंगार। सजना के अंगना में 16 सिंगार कोन तरहक फिल्म छै, एहिमे की भेटतनि दर्शक के? एहिमे अपना घरक, अपना गामक, अपना पड़ोसी के कथा व्यथा, रीति रिवाज, संस्कृति जे छै ओहि सबके बारेमे कतहु नीक लगतनि, कतहु प्रहार जे छै ओहो नीक लगतनि, अपन कथा सबके भेटतनि, जेना लगतनि हमरा बाजूके कथा छी, हमरा पड़ोसीके कथा छी। एहिमे मिथिलाञ्चलक हरेक चीजके प्रायः समेटबाक प्रयास हम केने छी, जाहिमे कथा छै, जाहिमे प्रेम छै, जाहिमे दुश्मनी छै, जाहिमे एंग्विश छै। कोनो एहन चीज नहि छै जे एहिमे नहि छै फिल्ममे। हम अपना जनतबे बहुत प्रयास कऽ कऽ एहि फिल्मके बनेलहुँ हँ। खास एकर मूल संदेश न कहबै जी तऽ से की छै दर्शक के लेल? समाजमे व्याप्त अनाचार, दुराचार, भ्रष्टाचार, बलात्कार जे एखन अपना समाजमे घटित भऽ रहल अइ। दोसर गप, अपना समुदायमे किछु कम्युनिटीमे विधवा विवाह एखन तक वर्जित छै, ताहिपर सेहो बहुत बड़का कड़गर प्रहार छै। विधवा विवाह किया नहि हुए? पुरुषके अधिकार छै कि महिलाके अधिकार नहि छै? ई अधिकार हनन किया? तऽ मानवाधिकारके तहत सेहो एहिमे बड्ड पॉइंट सब राखल गेल छै कहानीमे। आ हमरा विश्वास अइ जे दर्शक सब पसन्द करथिन। अपने सस्ता जिंदगी महग सेनूर के बाद पूरा एक दशक विश्राम लेलाके बाद ई दोसर फिल्म लऽ कऽ एलहुँ हँ। मूलतः बीचमे एकटा आओर आउ पिया हमर नगरी सेहो आयल रहए, मुदा ई सुनबामे आयल जे ओहिमे सम्पूर्ण काज अपनेके नहि भऽ पायल अछि। तऽ ई एक दशकके गैप किया? धीरेन्द्र बाबू, हम एहन प्रोड्यूसरके खोजीमे छलहुँ हेँ जे हमरा बैकबोन जकाँ रीढ़ बनिकऽ रहथि आ हमरा कार्यमे कोनो व्यवधान नहि आबै। ताहि हिसाबमे एहने प्रोड्यूसर हमरा खोजऽमे ताकऽमे 10 बरख लागि गेल। किया तऽ ई जे जेना जे आइ काल्हि जे फिल्म बना रहल छथि ओ वीडियो तीडियो पर एम्हर ओम्हर, ओहि तरहक फिल्म हम नहि बनबऽ चाहै छी। हम चाहै छलहुँ सम्पूर्ण रूपेण विशुद्ध मैथिली फिल्म बनै, मैथिलीक संस्कृति रहै, मैथिलीक जतेक कुरीति थिति रीति मतलब सबके निराकरण सेहो होइ। एहि तरहक कथा वस्तु लऽ कऽ हम घुमै छलहुँ हेँ। तऽ संजोगसँ हमरा श्री संदीप झा प्रोड्यूसर हमरा भेटलथि, सिजौल ग्रामवासी छथि आ ओ तैयार भेलथि जे हँ फिल्म बनाउ। तकर बादमे हमरा 10 वर्ष लागल एहि फिल्मके जनता सभक समक्ष प्रस्तुत करबामे। रेलगाड़ी मन में चलैया छुक छुक, छाती हमर किया करैया धुक धुक। रेलगाड़ी मन में चलैया छुक छुक, छाती हमर किया करैया धुक धुक। आई खई सैद खन आही तो बाट तकै छकिया, आँख में हमरा नुकाक कतौला चलू पिया। ओ हो आँख में हमरा नुकाक कतौला चलू पिया। बैलगाड़ी खटखट चलै छै हाय हाय, हाथी जका छाती करैया साय साय। बैलगाड़ी खटखट चलै छै हाय हाय, हाथी जका छाती करैया साय साय। हे देखलहुँ जहिया सौ तहिया सौ मन तरपैया, रामो राम अहाँ बिन आब नहि रहल जाइए। रामो राम अहाँ बिन आब नहि रहल जाइए। कारी आँखक कारी कारी पुतली चम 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 चमकैया, अपनी खसैत उठैत लगै जेना अखने प्रात भेलैया। सत्य कहै छी। अरे कारी कारी आँखक कारी कारी पुतली चम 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 चमकैया, अपनी खसैत उठैत लगै जेना अखने प्रात भेलैया। प्राते प्रात भेटल बड़ सुख, हे माथक बिंदी कहैया रुक रुक। हाँ, प्राते प्रात भेटल बड़ सुख। अरे माथक बिंदी कहैया रुक रुक, कालक लाली आग भभुक्का आग नसैया। रामो राम अहाँ बिन आपने रहल जाइए, अरे रामो राम अहाँ बिन आपने रहल जाइए। बहुतो देखलहुँ लोक मुदा नहीं देखलहुँ लोक अहाँ सन, हंस हंस मोनक गप लेवा में केहू ने चतुर अहाँ सन। बहुतो देखलहुँ लोक मुदा नहीं देखलहुँ लोक अहाँ सन, हंस हंस मोनक गप लेवा में केहू ने चतुर अहाँ सन। मोन सिहर का करैया हुक हुक, अंग अंग जेना करैया भुक भुक। है मोन सिहर का करैया हुक हुक। हाँ, अंग अंग जेना करैया भुक भुक, हाथ पैर सर्वांग तन झन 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 कैया। रामो राम अहाँ बिन आपने रहल जाइए, रामो राम अहाँ बिन आपने रहल जाइए। आई के दिन में जहिए रिलीज होइ छै तहिए लोग के बॉलीवुड से लऽ कऽ हॉलीवुड तक सब ठाम के उत्कृष्टतम सिनेमा सब देखबाक अवसर भेट जाइ छै। एहन में मिथिलावासी सजना के अंगना में 16 श्रृंगार किया देखता? सबसँ पैघ गप भावना जुड़ल छै, अपना संस्कृति के लऽ कऽ, अपना समाज के लऽ कऽ, अपना लोक के लऽ कऽ, अपना पड़ोस के लऽ कऽ, अपना ग्रामीण के लऽ कऽ जुड़ल छै। तें हम कहै छियै आ इएह छै भावना, भावुकता, जेकि अपन भाषा अपन भेष, जय हो मैथिली मिथिला देश, यो लऽ कऽ हमर दर्शक सब फिल्म देखऽ एता आ फिल्म देख रहल छथि। हमरा आश्चर्य जे कि Bhojpuri film, Hindi film, English film सबके सिनेमा हॉल भेट जाइ छै, मुदा मिथिलांचल क्षेत्रमे मैथिली सिनेमाके रिलीज करै लेल सिनेमा हॉल नहि भेटै छै। ई हम कहि सकै छी जे ई दुर्भाग्य जे एना भऽ रहल छै। आ सएह कारण सएह भेलैए जे हमरा जे विलम्ब होइए, मैथिली फिल्मके जे विलम्ब होइ छै रिलीज होमऽमे, तकर सबसँ मुख्य प्रमुख कारण इएह छियै जेकि सिनेमा हॉल समयपर उपलब्ध नहि भऽ सकै छै। तैँ हेतु आर फिल्म जकाँ मैथिली फिल्मके रिलीज होमऽमे विलम्ब होइ छै, से हमरा बुझा रहल अइ। तेँ तऽ हम चाहबै जे कि एहन फूहड़ फिल्म सब अबैए तकरा जगह भेटै छै, एकटा विशुद्ध मैथिली फिल्म छै तकरा जगह नहि भेटै छै सिनेमा हॉलमे, ई बड़ा दुखक गप अइ। इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया, खा गेलै मुखिया, खा गेलै मुखिया, हक्कन कनै छै गामक दुखिया, सबटा खा गेलै मुखिया। स्वर्ग सन मिथिला धाम आपन गाम, स्वर्ग नचै धरती पर, साँझ खन सोहर के तान, सोहर के तान, पराती भोर भिनसर। यह गीत सबके माला अइ एहि फिल्म में। हमरा विश्वास है अपने सबके नीक लागल, अपने सब अवश्य देखबै सेहो हमरा विश्वास है। अपन भाषा अपन भेष, जय हो मैथिली मिथिला देश। स्वर्ग सन मिथिला धाम, स्वर्ग सन मिथिला धाम आपन गाम, स्वर्ग नचै धरती पर। स्वर्ग सन मिथिला धाम आपन गाम, स्वर्ग नचै धरती पर। साँझ साँझ खन सोहर के तान, सोहर के तान, पराती भोर भिनसर। स्वर्ग सन मिथिला धाम आपन गाम, स्वर्ग नचै धरती पर। इंद्रधनुषी रंग स्नेहक पसरल छै चौर। ओ इंद्रधनुषी रंग स्नेहक पसरल छै चौर। कुह कुह कोयली गीत सुनाबै, पपीहा पी पी किलोर। सीताजी के मिथिला गाम, जनकपुर धाम, स्वर्ग नचै धरती पर। एहि ठाम उगना के गाम, विद्यापति के गान गाबै घरे घर। मिथिलावासी सब छी मैथिल, मैथिल सब हक भाषा, मैथिल सब हक भाषा। हो मिथिलावासी सब छी मैथिल, मैथिल सब हक भाषा। एक ही गाछक डारि पात छी, एक दोसर के आशा, एक दोसर के आशा। दही माछ पान मखान, कमला कुशी बलान, खेत खरिहान, अन्न धन करे पुष्कर। मंडन भारती के बखान, अयाची के मान, उचरै घरे घर। दही माछ पान मखान, पान मखान, तिलकोर तरै घरे घर। स्वर्ग सन मिथिला धाम आपन गाम, स्वर्ग नचै धरती पर। स्वर्ग सन मिथिला धाम आपन गाम, स्वर्ग नचै धरती पर। नचै धरती पर, स्वर्ग नचै धरती पर। नचै धरती पर। अखन कार्यक्रम में अपने सब देखलहुँ स्वर्ग सन मिथिला धाम, जकर कि शब्द आ संगीत सेहो छलनि हेँ मुरलीधर के, जिनका संग बातचीत अपने सब सेहो कार्यक्रम में देख चुकल छी। आब कार्यक्रम से हमरा सबके आज्ञा लेबाक बेर भऽ गेल अछि, मुदा आज्ञा लेबऽसँ पहिने हमसब पता राखब। कार्यक्रमक पता अछि chaubatiya@gmail.com। एहिमे अपने सब अपन सुझाव सलाह हमरा सबके पठबैत रही। आजुक कार्यक्रम खास कऽ के अपने सबके केहन लागल अछि से हमरा सबके अवश्य पठाबी, किया तऽ मैथिली फिल्म केहन बनि रहल अछि, केहन बनबाक चाही, से सुझाव हमरो सबके चाही। इएह सब कहैत आजुक कार्यक्रमसँ हमसब विदा लेब। बेस तऽ नमस्कार।